आ कहैए कते हमर बेटी मधुबनीमे पढ़त, हमर बेटी दरभंगामे पढ़त। आ पढ़तै के? वही मोबाइल पर हमर बेटी मधुबनीमे पढ़त, भागि जाइ हमर बेटी सबके। कहै छियै, गे बेटी, एक रत्ती कनिको इज्जत यदि बाप मतारिके करै छी तऽ एहन कुकर्म नहि करै जाइ छै, जैसा कि बाप मतारिके मूड़ी नीचा रहतौ। बुझलही? माय बाप जे कतबो कहते बाबू सोना खा लू, ओ प्यार बिसरि जाइ। आ ई आवारा छौड़ा सब जे कहि दे हाय स्वीट हार्ट, ले ना, ओ स्वीट हार्ट कहिते देरी अल्लू जकाँ फूटि गेल आ निकलि गेल। हम ओहि बेटी सबके आ ओहि बेटा सबके कहै छियौ, आ बेटी सबके कहै छियै, गे बेटी, एक रत्ती कनिको इज्जत यदि बाप मतारिके करै छी तऽ एहन कुकर्म नहि करै जाइ छै, जैसा कि बाप मतारिके मूड़ी नीचा रहतौ। चारि गो समाजमे बैठके हिम्मत नहि काम करतै, लोक हुथतै, तेहन काज नहि करै जाइ छौ। सब गोरासँ गोर लागि कऽ दसो अंगुरी जोड़ि कऽ कहै छियौ, ध्यानसँ सुनै जाइ छी। हे गे बेटी, बाबू के पगड़ी गिरा देलही। गे बेटी, बाबू के पगड़ी गिरा देलही। सोचल सपना तू माटी में मिला देलही। सोचल सपना तू माटी में मिला देलही। गे बेटी, माई के इज्जत बुरा देलही। गे बेटी, बाबू के पगड़ी गिरा देलही। कथी सोचै छी, जब भागि कऽ जाय तऽ मतार बापके बोझ हल्का भऽ जाय? नहि, जे बाप मतार जन्म देने हौ, ओ भीखो मांगि कऽ, समाजमे चंदा लगा कऽ कन्यादान जरूर करतौ, इज्जत बचबऽके लागे। मिथिला कथी से बिलटल है गए? दो लोक की कहत, दोसर की कहत, ओही से बिलटल है। तहिना इज्जत बचाबऽके लागी किछु कऽ कऽ बियाह करैतौ। तोँ तऽ मतारिके गहना चोरा कऽ, बापके ढौआ चोरा कऽ जे जाइ छी तऽ बड़का फाइव स्टार ने रखै हो छौड़ा, बर्गर, पिज्जा, कथी कथी, एके गो कप ने बैठ कऽ बड़ा एन्जॉय से खाइ छै। आ इम्हर बाप मतारिके हालत देखी। खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप गे। दुलार में की कमी केलकौ, खेलही तू पाप गे। आ खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप गे। दुलार में की कमी केलकौ, खेलही तू पाप गे। गाँव समाज में नाका कटा देलही। गाँव समाज में इज्जत बुरा देलही। गे बेटी, बाबू के पगड़ी गिरा देलही। गे बेटी, माई के इज्जत बुरा देलही। आब लड़का सबके कहै छियै, लड़को सबके इच्छा रहै, हम देखै छियै, जकरा बहिन नहि रहतौ कि ना, तऽ लड़कीके देखते देरी बहिन वाला तऽ डरेबो करतौ जे कहीं हमरे बहिन नहि अबैत होय। आ जकरा नहि रहतौ, ठिकिया ठिकिया के एना कऽ तकैत रहतौ, बुझलै? कैला यदि अपन बहिन भागि जाय तऽ देखी। लागल रहे आस बहिन के डोली में बैठैती। कह के कन्यादान पुण्य हमहू कमैती। लागल रहे आस बहिन के डोली में बैठैती। कह के कन्यादान पुण्य हमहू कमैती। गाँव समाज में इज्जत बुरा देलही। गाँव समाज में देलही गे बहिन, भैया के पगड़ी गिरा देलही गे बहिन, भैया के पगड़ी गिरा देलही। शांत भेलियै? आब वही आदमी कथी होइ है लास्ट में से सुनी, जे लौल पता भागि जाइ है लास्ट में। देखी कथी कहै बेटी, कहै है कुहरि के जब 2 बरस 1 बरस भऽ जतौ, जब कुकुर के दशा होबऽ लगतौ, तब बेटी कहै है, बड़का गलती के लियौ माई हम तोरा साथ गे। आपन जिनगी अब नहीं छौ हमरा हाथ गे। हाँ, बड़का गलती के लियौ माई हम तोरा साथ गे, आपन जिनगी अब नहीं छौ हमरा हाथ गे। लाठी गोली से हमरा डराबै छौ, लाठी गोली से हमरा डराबै छौ गे माई, जिनगी नरक बना ले लियौ गे माई, जिनगी नरक बना देलकै। ताहि दुआरे एहन एहन गलती यहाँ सब नहीं करे जाओ। आब देखियौ गलती के सीमा होइ है दीदी। पहले जमाना में जे बियाह हो तऽ कहाँ लड़की के देखे या कहाँ लड़का के देखे? आय, लाठी लऽ कऽ नापि लै बेटी के, जे 2 गिरह के है तऽ 3 गिरह के लड़का खोजै, आ 3 गिरह के बेटी रहै तऽ 4 गिरह के खोजै।